बडया बेरे। ले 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 ले। ओ चाचा, आ मूड़न के नोत छो। मूलन के नोत? हाँ। ककला तो हमरे बेटा के मूड़न छै, आइ भोजो खा ली है। हाँ। आ परसो लऽ लिहे नोत दै। अरे तली बहिनी, आई भोजो छै पालो छो देबा? हाँ हाँ। अरे भाई, कल की चाचा हो। हाँ। तू अपने छै हमरा माय के कहि दाक ने। कनि कहि देबी से ने, हमरा पूरा गाँव में दै के छै दो। अच्छा ठीक छै, अच्छा तू ठीक छै, तू जा पूरा गाँव में न दागन, हम माय के कहि दै छै की। कनि कहि दिहे कनि। हाँ ठीक है। हमर नहिरा में दिला जोरा जोरा बकरी, हमर नहिरा में दिला जोरा जोरा बकरी, हमर नहिरा के नाम छै मुरिया सकरी, हमर नहिरा के नाम छै भलपट्टी सकरी। के my गे my, दू दू टा हमरा बकरी देला नहिरा में। जा जा भागैया। गे कहाँ चल गेल चली बकरी लोके? ए तोला अंगना में खो जाय चलियो बहुते। तो तोरा जे काम घर में बैसल रहे छी, गेल छली बकरी के चरबै ला। आइ रे हमर नैहर के मिलल त कथे कर भूखले प्यासले रखबै। ते में गे, ए पता छ गांव में कते खुशी का बात छै? की बात छै खुशी के रे? भोज जगले गे मैया, भोज जगले गे, भोज जगले गे मैया, भोज जगले गे, आई मूलन के भोज गाँव में जगले गे, आई मूलन के भोज गाँव में जगले गे। भोज जगले रे बउआ, भोज जगले रे। ए! भोज जगले रे बउआ, भोज जगले रे, आई मुरन के भोज हम त खूबे खेबै रे, आई त मुरन के भोज हम नहीं रे पठेबै रे। ए! गे माय गे माय, भोज छै गाँव में, हम मुरन के खूब बढ़िया जी का भोज खेबै, पारस सेहो लेबै, नहीं रे पठेबै गे my. ओ आ तोला पता छौ ककरा होता छै मूलन के भोज? ना, ई त पुछबे नहीं कलियो, ककरा होता छै रे? ए, जूना लाल चाचा नहीं छौ? हाँ। ओकरे बेटा के मूलन छै। आ एतबे नहीं, कहलकै कि भोजो खा लिया पालो चलो जाइए। अच्छा, पहले कह देलको भोजो खा ले परस ल जिहे। हाँ। ए बाबू रे, एगो काम करिया। की? तोरा पापा के फोन करी, दिल्ली से आबि जेतै। मत की नहीं तन एक पेट खाइ के दुआ लेते दिल्ली छे बाबू। बात सही कहै छी, दिल्ली से भोज खाइ ला एतै ना तो तोहर नाना के कहिया फोन नाना कर के? हमर बाबू के भोज के बड शौक रहे रे बेटा। ना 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 ना, नानू के नहीं कही, नाना के नहीं कही। जा, से किया? नाना को नहीं तो छलबाज के बीमारी देने लो आए कन। अगर जो भोज खाते खाते चुलका दिल के तो फिर ले चले चुप, जाए। एहन कोनो बात नहीं क्या। अरे कोनो भोज भात सब दिन होय है। आय, ए, साल भर में एक बार दू बेर आबै है के भोज, तो वो हमें बाबू के हमने बोलेबे त केहन लगतै, की कहते हमर बाबू कि हमर बेटी कहते अब सोगार दिहा अपने भोज भात करे ला हमरा नहीं कहला, तै दुआरे अपन बाबू के हम फोन करते छियै। सही बात, सही बात। नाना के फोन कर दी, आराम से एते भोज खा के चल जेते आ पाला जी जेते छो बन के ददबे नाना के। दऽ देबै हम। हाँ। भोज आइ सब ला मियां सब ला चल ना घर के फोन कऽ दै छियै। ए। अथेन बुढ़िया छियै ये काकी। की भेलिए? आ मूड़न के नोत ये। आ मूड़न है? हाँ, आ गीतो गाबै सब ला आयब आ पड़ोसो लऽ जायब। गीतो गेबै? हाँ, हाँ। आइए आ पारसो आर देबै। हाँ हाँ। आ आ अथी कहाँ रंग आर खेलली हन अभी? ए हमरा सासुर से हाँ। सुरहोजनी सब एले हन से तते ने रंग लगा देलक से हद से फागुन लगा देलक। आ कपड़ो फाड़ देलक हन। हाँ, ते उखाड़े दे आ, ये केहन है अहाँके सासुर सरोजनी? एहि दुआरे फाड़ि देलकै से खुशी के दिन छै मूड़न। हाँ? कहलकै नहि पहिले ये खेले मूड़न से पहिले ये होली। अच्छा नाचो आर होतै? हाँ हाँ, पूरा डांस अच्छा, हेतै, अच्छा, डांस। आब हम अच्छा, चाहे एबे करब चाची कभी हाँ, गीतो हाँ, गाबि देबै हाँ, कभी। गीतो गाबि हमरा पूरा गाँव में दै के छै। हाँ, हाँ, जाउ। भगवान केहन बीमारी हमरा दऽ देला कि लोटे लोटे जंगले जंगले हम बौआइ छी। माथा में पानि चढ़ि रहल है, नीचा से पानि निकलि रहल यऽ। बाप रे बाप, परेशान भऽ गेलै। आँय, एकर फोन आबे लगलै। इधर है। आइ, आ, आइ, ओ हमर बेटी के लगे है, पूछे छियै की कहै है। हेलो। हाँ बाबू, हम फोफी, गोर लागै छियै। निके रह दाइ, निके रह। कहलियो कोना कोना फोन केले? कहलियो बाबू कि हमरा सासुर में आइ मुरन के भोज छै, मन ठीक छ अइबह खाइ ले? मन तऽ नहि ठीक यऽ, माथा में पानि चढ़ि रहल यऽ आ तू कहै छ भोज छै तऽ ठीक है, हम आ जेबो बेटी। नहीं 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 नहीं, जब माथा में पानि चलबे करे छ तो तू की करे ले आबह कथा है और जान के जपाल भजबा तू नहीं आबा। बाबू हमरा जान के जवाब तोहर क्या होतो रे? चुप। नहीं हो बाबू, अगर तोहर मन हो तो तू आबि सकै छ, आबि जा तू। छै दाइ, तू कहै छै तऽ हम केहुना केहुना कऽ के अबै छियै रिक्शा पकड़ि के। अच्छा अच्छा ठीक छै बाबू, आब ने तू। अच्छा रखै छियै। हाँ अरे तू ना ना ओना किया कर छली, ओना किया कर छली? गे क्लास में गे आवेला। मना किया ने कलिए? आय तोरा नहीं पता छौ की कल के नाना माथा में पानि चलैया? एक तो ऊपर से माथा में पानि चले आ नीचा से पानि भुबिया रहले, और उ त जान के जपाले भ जेतो ना। कुछो जान के जपाल नहीं होते, हमरो पता है कि बाबू के पेट कखियो ठीक नहीं रहे है, लेकिन की करबी है, मुरन के भोज से कनी खा लेते हमर बाबू तो सबूर भो जेते, बुझलही ना? खा ली जब बात। पूर बीर कोनो चीज ला हिक नहीं लाग जाए रे। कल पालच के बीजो भो गेले, जल्दी चल ना बलतन लोके। आ चल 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 बर्तन दे, चल चल बर्तन दे छियो जे तो याके जब परस के बीजो भो गेला। मंजन से निमंत्रण ये निमंत्रण ये हाँ, हमरा हमरा बेटा के मूड़न छै। अच्छा बेटा के मूड़न कर रहल छै? हाँ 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 हाँ। हाँ, रे तो 2 दिन पहले ना हमरा कहता, आइ एला कहले। की कहू मंजन साहब, तते ने बिजी छलू ने, कुटुम सब तते आयल छलै से तें ने हम कहि चुकलू अहाँके पहिले। ओ से बात छै ने। हाँ, हाँ, हाँ। लियो पारसो देबही कि सोझे नतो द नते द के खिया देबही? नहीं नहीं नहीं, पारसो देब सबके लेके। अच्छा, आ निमंत्रणो देब। अच्छा चल बड़ हम अबै छियौ, कहली पोतो पोती के लऽ लेतियै ने। हाँ सबके लऽ लेब अहाँ। अच्छा, आ परसो लऽ लेब अपन बढ़िया। बड नीक बड नीक। जो ठीक छै, हमरा जाइके या दोसरो गाँव में दैके या टोला में। आ जो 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 दही के दही के जो। ठीक छै ठीक छै, एबे करब अहाँ सबेरे सकाल। हाँ एबो कहि देलियौ तऽ एबो। जिया जी हम पहुँचे वाला छी, चलि अयली, अहाँ बाहर निकलू ना। कतऽ छियै जिया जी? हमहूँ बाहरे में छी। आउ जिया जी जल्दी सी ना। ठीक छै ठीक छै, रुकै छी। आउ जल्दी जल्दी। ऑटो वाला ओहि बालू रोक दिहा, ओतहि रुकिया। अब सब काम भऽ गेल हन आ तब के या साली जी हम आबि रहल छी। आ पहिले आबि तऽ तब ने के काम धाम करती ते, तब तऽ भाड़ो ने पड़ती ते। आ भुआ जी बर्बाद या खाइ ले भोज खाइ ले, एहन ने देखलू साली जी के। जीजाजी चलि अयली हम। अहाँके गोर लगै छी जियाजी। 2 दिन पहिले इएह कहने छलू तऽ किया भेलियै? जियाजी इंटर के अथी पेपर छलै, की कहू? बाबा इंटर के पेपर भरि दिन जी पढ़बे करब। जीजाजी आब तऽ चलि अयली ना अहाँ घरे। पारस के भैया तो बिजो भऽ गेल छै आ तब चलू हम। तऽ केना कऽ चलि अयली जियाजी? पैसा दऽ दियौ ने। बाप रे बाप, एते छै हाई फाई में एगो पैसा देल नहि होइए। दऽ दियौ ना जीजा रही कैला। ठीक छै हम दऽ दै छी। दऽ दिअ दऽ दिअ ऑटो वाला। कते पैसा भेल? 100 रुपया। 100 भेल, भऽ गेल ने जीजाजी? हाँ। चलू ना ता। चलू ने तो जल्दी। जीजाजी आई मूड़न ने तऽ खूब नचबी हम, आई अहूँ के नचायब। डीजे बाजै छलै तब तब एबे ने केलहुँ नाचै लए। तऽ अभियो तऽ चलि एलियै, डीजे के तोड़ि दिअ के आई हिला हिला। हाँ, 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 साली जी, जीजाजी चलू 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 एकदम हाथ तक। भोज जगलै रे बौआ, भोज जगलै रे, भोज जगलै रे बौआ, भोज जगलै रे, आइ तऽ गाँवे में मुरन के भोज जगलै रे। पारस बता रहल छै। बाप रे जार तोड़ि देलियै। गारि किया पढ़ै छियै, गारि किया पढ़ै छियै अहाँ? मंजन साहब। हाँ मंजन साहब बगो पता कहि दिया आप घोक तानि लिया। ओ दर्द के मारे आह से निकल गेलै आवाज गारि। आ कहली जे है से हमरा किया टक्कर मारि देली, हम तऽ जाइ छली पारस आनै लए ने। पारस आनै ला? अरे सुनने को नहीं गेल छथिन के ये पारस लाबै ला ओनी के जाइ छलखिन हँ? तऽ आने में रास्ता छै ने। अरे पारस लाबै ला ओनी नहीं जाथिन, ओनी एनी जाथिन एनी। एनी? हाँ। रे ओन्नो द के रास्ता छै, यानी कि पाछा द के हम सब जाइ छलियै ने बुआ रे। हाँ, हाँ, आगे दक रास्ता छै, पाछे दक बंद छै, देखै छथिन टेंट आ देखथुन ये आगे। बाप के यलुआ लतौनी देने चला। तोरा लतौनी देने चला, तू देखलियै तू? तोरा अपना देखाई नहीं देलका? बाप देखाई के नहीं देलका। यलुआ नहीं देल केनियो पालत बताया तू तब केनियो जाय चला। हाँ, तऽ ठीक है जा रहल छलियै। ठीक है जाय चलिए, एन्ने जबा की वो मल जाय चला। लागे चश्मा गड़बड़ पहन लेलियै। चश्मा गड़बड़ पहन लेलियै, लतौनी देने रहा। बुझाइए पहले ही चश्मा बुझाइ गड़बड़ के पहना हाल गेलै। छथिन ई सब भाग उल्टा जाइ छथिन, उल्टा जते धक्का छाड़ा मारि कऽ उल्टा कहाँ गेलै मारि बाबू? छथिन। हाँ? उल्टा बर्तन छिड़िया देलक। रोज नहीं काम चला के ते निकाल देलक हमला। डर डर पीछे लोक के तोड़ि देतै। एन्नी महा जाइ के छै, चलल साहब हमरा आर के पीछे पीछे। कनिया गारि पड़ि के तऽ बदला चुकाइए लेलियै, हाँ। जे कथी ला ओते गरमाइ छै। चलू चुप रहो चुप रहो। अच्छा एम्हर बाहर छै रास्ता। जल्दी चला। अरे चल बता देतै पार। चल बौआ चल। साली जी। हाँ जियाजी। खखा टोला के तऽ लऽ गेलै हन, खखा टोला के पारस लऽ गेलै। हां आ तिन्ही टोला के बाकी छै पारस। जिया जी अपने दुनू गोरा कते बटबै गांव घर के लोग के नहीं कहलिए गाँव घर में हमहूँ नहीं ने जाइ छियै सबके गाँव घर जिया जी अहाँ के जाय के चाही तब ने सब गोरा रहिती तऽ कते नीक लगते बटते उठते खैते पीते जिया कनी बचाइए के देबै साली जी जिया जी एतनिए ने अहाँ अकेला पूर्ति घबराइ करै छी हम सबके बचा के देबै हाँ। जल्दी आ हमरा सबके पास नहि ए, भेटै। ए, जल्दी से दऽ दिअ ना। हाँ, ठीक, हमरा दे हमरा दे पहिले हमरा दह ता बौआ हल्ला नहि करू हल्ला नहि करू। चुना लागते छा कहलियै ई के हो हमर साली जी छै अरे तोली बहिनी तोल चाली आओ हाँ हाँ जीजा जी ई के लगती हमरा चाली जी I love you I love you ए, तोरा नहि छै मौसी लागतो तऽ केना तू मजाक के हाँ, जीजा जी, उ तोरा मौसी लगतौ मौसी ओ एते जे लिचता जोले लगबै मौसी के दीदी के फूफा के ई जब लिचता जोड़बै तऽ चला के बैल जी के कुमाले ले जा जीजा जी आओ ने हम मजाक करी एकरा से मजाक बाद में करब पहिले पारस दिया हमरा पारस दिया ना मजाक बाद ये में दै छी ना पारस के छियै पहिले पारस दिअ हमरा कई बार दियो हमरा घरे हां हमरा यहाँ सात आदमी छै के आदमी छी ऐ सात आदमी छै देख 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 सात आदमी छी तऽ एलियै। हमरा यहाँ मे पुरबै के छै यौ है तऽ दिया का चुन देला दै छी ना और रही ना भइर के रे मंजन भगबै के हार दबा के करै छी ए भैया ला दाल केकरा चाही ला हम दै छी दालि ये एको टा अपना से लेने जाइ छी ला दालि दै छी केकरा चाही दालि भैया भइर के भइर अहाँ कथी घर के अथी छी मालिक अरे बैठ दै छी गौआ छी तऽ हमरा कैला अपना से दू दू से बेसी बेसी ले दियो दियो ओहिमे दियो बाप के एलु हम चल के भैया एलु हमरा हाथ आ देल केकर भात और लिया कथी यौ अहाँ के नहीं फसै भैया रे कुटुंब सब ए हम नानियो के भेजबै हो आये झूना लाल बौआ या पारस दै माते कंजूसी करबै यौ आय। पारस दै माते कंजूसी अब अहाँ के जे नहीं रह फसैबै तऽ नहीं रहला दे अरे हम से कहाँ कहै छियै हम तऽ छी बाजै छी बेसी रहला दाहक ना खनी दै छी ना देखियो ये भौजी एते भाषा की हेतै देखियो तरकारी देखियो अतबे भात में के एको को पेट एको भरत एतबी बात में पुरबै के छै जाओ या ना कन कटबै छी अगर नहीं छल दै के पास तऽ नहीं दितियै लेकिन ना घिनाव नहीं आयो आहाँ। जीजा की करबै आब सही कहलियै देखियो देखियो सर के भोज भात में बड़का बड़का अरिया लऽ के जाय भर भर के लबै है अस्सी अपना बिना भूल जाइ छी रे करै छी ओ सब तऽ एतबे में देबो ने खेते है आया के भरि लिअ। रे झुना भाई के दैयो। तोर साल छौ रे कन्ना ऐठल जका बजै छौ रे हैं कौन है ना चाली जी हमारा बाजै में चल फोन के ये दै छी अहाँ सब तऽ खबरा नहीं कह दै छी दियौ ना तऽ। दियौ ने साली जी जल्दी जल्दी दियौ हाथ वाल छाइ और दहक ना भरा ना एतबा से की हेतै दहक ना एक बेरा रे बेटा तरकारी ले लिअ। खेतिया के अरे लोटा में ले लो घर में एगो आदमी है तब ना सब आ यौ सब तऽ सब आ दही का दही सही बा, सही बा। दही दही, दही दही में बेटे फुफड़ी धो लेलकी रे दही बिना भोज जमै छै आय दही दियैये पड़तौ अहाँ सबके खराब का दही दऽ देबै की करतै आइ अहाँ अहाँ भौजी जीजा के बारे में कैला बोला बोला ला आया तू कहिया दही पोल देला छ 5 दिन पहिले 5 दिन पहिले फेर देलकी 5 दिन पहिले हमर नहीं है हमर है हमर है पापड़ चरौरी सब अहाँ सब ले पाछे के तऽ बटा गेल सैद गेलै तऽ की करबै लुगा कते आने छला जब बटा गेलै कते पापड़ जब हो जे तोला छेद गेला आय आयो ओतबे भात में दुनू कथी होतै हमरा घर में कनी लऽ लिअ ना अपने खाइ से लए चलि आबऽ फेर मिट्टी कथी हम फेर मौगी मेर भऽ के खाइ लइए गीतो गाबै लए आबै के ये अच्छा आब कथी आब पहिले गौवा के खाना खिएबै ना हाँ गौआ के खाना छाड़ खियाबै के तब मत मिलल ग नहीं तऽ आ गाड़ी अइती तऽ आयो बेसी गेच कखन कत्ता तोला बेटा आब कत नहीं केस क्या कत छै आब अच्छा, ये ठीक छै। बौआ आइ को देखिए ले बेटा अरे हम आएंगे झाली जी रे मौसी है तो चुम्मा लगता गाल फाड़ देबो ए मौसी ना मौसी के बच्चा चुम्मा लइए आयो बलदा मौसी के कहै चक्कर छी पर हां गीत गाबै लए आयब कि नहि हां आब गीत अच्छा गाबै आयब आयब अच्छा ठीक छै जाइ छी पढ़ै लए सात बजे गौआ के खिया देबै तबे हम चल चल जमे चल सही में कचर कचर जल्दी ए घर पर नानो आयल हेतै सही फेर बात नाना है। के लोग के आबै पड़तै भोजो खाइ ले हाँ आ आ तो हमरा लोग गीत गाबऽ से आबऽ पड़तै हाँ। देखै छौ कते कर कुटुम्ब सब भरल है क्या या ना, चल, चल, चल। आ गीत गाबऽ नहि अबै तऽ की कहतै कि आइ भोज खाइ ला परस ला बड़ आगू के रहै है आ जब गीत गाबऽ कहै छी तऽ नहि अबै है के जल्दी ताहि दुआरे कहै छी चल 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 फेर आबऽ के छै हमरा घुरि कऽ चल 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 बुआ चल चल झटकिए अरे मक्खी चूस जका कर गे आइ तो मजा आबि जेतै भोज वाला भात खा कऽ अरे बाबू हाँ। कते दिन के बाद भोज के भात खाइ के मिलत हमरा ए। कहऽ तऽ आइ गा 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 लुक लुक लुक। कथी भेलो कथी भेलो तोली बहिनी ककरा अननस के बेमारी देलकै गे अंगना में घिना देलकै गे मियाँ गए अरे तोली बहिनी हैया गे छिली तक है लेबै ई घोल तक है गे। बाप रे। गई क्या भर भर भैया ना कर रे। हाय के छा हो घोग तैन के ओने जे जावा फिले चा घोल में। बउआ रे। बाप रे बाप। ना ना एते बल का प्रदूषण नहीं चला नहीं चला। बउआ की करिए रे? हाय हाय की करिए? ओ बाबू हलुआ। के ना कर कटा बसे तू अब देखते हाय। गे दाय फोपी गे पेटे बर्दाश्त नहीं भेले गे, लाख कोशिश के लिए बर्दाश्त कर लिए कर लिए नहीं भेले बह गेलै। खाली मत के तोला कालन गेलो। हम कह चलिए नाना के नहीं बजाई पेट खराब है कन। हां रे चल रे अबे या रख पहला तो परस वाला भोज भात कहता जमाई जमाई केहन काम चल केने बाबू नहीं बजाई मन कलाप अरे बाबू रे। ये खाली अमल बाबू खे। अरे हां बिना खेने पीने तो भाई पोक पाल देलको। सुन है जो तू पहले जो नाना के धोए ना कर बस जो धोए रे या जो ना भाई अब हम जे दुबई ला। अरे जो ना बाप के ये हम ले चलता केना गेला हो। के दैया बुझा कते सखर मन से बाबू के हम बजली कि बाबू हमर आइते भोज भात खैते, लेकिन बिना ही भोज भात खैले की क के धो देलकै अंगना घर घिना के धो देलक गे मिया गई मिया बुझ। चली गेला बाप के अलुआ आइ हो नहीं खेलक तब एते तू छलछला देल हाथ आ खेबक तब कते छलछलेबक। जब नहीं तुला गाल ठीक छला गाल बहै छला त तू किया आयल हा? बउआ ई हो कहीं बता के होय है कन। ओलिया अरे के। भ गेलै तोरा तो पता हो। देखा त बाप रे बाप केना घिना देला पुला प्यालो में लगा लेलकै पुलबा। तोरा पता ओलिया नहीं के हो। हमरा गीतो गाबे जाय के हा त करे लो लिपस्टिक लगा ले छी निक जिका की कहते लोग केहन चलि एलै हँ। तो जरा कनी बढ़िया से लो लिपस्टिक लगा ले छी चलि जाइ छी हम गीत गाबे ला। की कहते 5 दिन से कहला बे राति राति के चलू से गीत गाबे ला आबिए हमर बेटा के मूड़न है, लेकिन नहीं जा सकै छी छोड़ा के लऽ के परेशान रहै छी हम, लेकिन अभी चलि जाइ छियै कम से कम दिनोमे तऽ जाकऽ गीत गाबि दियै। आँय जाइ छियै। नाना हाँ बउआ एगो बात तोरा कहियौ की? तू तेतेक ने घिना देलक अंगना छल के घर तक घिना देलक, अब हमरा माय के छपटा अंगना घर नीपे पड़तै। रे बउआ जहिया हमरा अवस्था में एबही न तब पता चलतो कि अवस्था की होइ छै। है, बड़ा चुप। गंजन होइ छै ई अवस्था में। आ जतबा लोग के पचा ओतबा कऽ लैके चाही। आ भोज खाय ला नहि ने जबा? आय भोज खाय ला केहन नहि? बात करे छै रे, भोज तऽ हम खेबे करबै रे। आय ओए। भोज किया ने खेबै? मुँह देख के देख के। आय हो बाबू तू भोज खेला केना जबा? तोरा तऽ देह से मांगे ठीक नहीं छ ना? आँय? ये। अंगना में देखो बाबू हो अंगना में तो कुछो के रहता है तो बेटी जाटी छै हम अंगना घर नीप पैत लेबै, लेकिन ओतऽ जाके गौवा के बीच में जाना करबो तऽ कते हमर हंसी वाला बात होत। की सही कहब? बात कहै आँय? गे, कि तू चलो सब किया एना कहै छी, ऐं? नहीं हो बाबू। गे, खाइते पीते दे जाय है बेटा, खाइते पीते। तैयो लोग सब की कहता कि चोरापट्टी वाली के बाप आबि कऽ समधिया में घिना देलकै हन, नीक लगतौ सुनैत ना? आँय? अरे नहीं किछ है तो तू घबरो नहीं, घबरो नहीं। अच्छा कोनो जरूरी नहीं जाके होता परस लोने छी ना तू परस में अते खाला अते खाला तू अते खा लिया। अते तू खाला ला अते खा लेबै। अब अखने आय बाबू अखने बाद में खैहा अखनी है पेट गेल। मर जेबै तहन खेबै गै। अगे गे खाइते पीते मरबै गे, खाइते पीते मरबै। जी के जी कतबो जी बुढ़बा। कुछो भऽ जाय बुढ़बा के मुंह नहि बंद रहै। अच्छा ठीक छै एक तऽ बैठा। गैल बहै या कना लगाबै पछाड़ छियै। खाइला मारि के या भोज बला। लाबा लाबा सब किछु देलकै ने सकरौरी सब। बैठा तू चुपचाप बैठा, मुलान के भोज में छकलौली तोरा देगा। ला खा ला। जा आ चरौरी का है गे? चरौरी दही नहीं देलकै आउ की कहियो नहीं देलकै चरौरी दही। बोलू अरे भोज के मेन मेजन तो वह है चरौरी है दही है छानने चीनी छले रहतै। और ना ना छानने छले पालच वाली चाबू एते ने जीत गेलै ना से छबटा चरौरी छेद गेलै। बाबू रे एकटा काम कर हम जब पाछे के गेलियै ताहि दुआरे। पाछे के आगे के कथी कथी तू तऽ नाना के खिया दे कनी हम जाइ छी गीत गाबै ला किया गीत तू नाना गाबै? लग में रह। हां गे तऽ हमहूँ जेबै गे। तू जेबही? हां हमहूँ जेबै। अरे बाबू केहन बात कर छी नाना अकेले रहतौ अंगना में? बौआ। फेर कुछ होतै तब के पानि लेबा? अरे अइया पानि दै छी। ताहि दुआरे तोरा कहै छी तू नाना लग में रह ना, नाना लग में रह तू। तऽ बाबू तू तऽ अंगने में रह किया हम आबै छी गीत गाइ गइने। नहि हमहूँ जेबै हमहूँ जेबै। अल्ला ला अरे बेटा नहीं जिद कर। नहीं हमहूँ जेबै हमहूँ जेबै। नहीं रे बाबू मैं रहना हमहूँ है जेबै। रह। बाप के यलुआ रे तऽ बम पतका फोले फोले के ते देख। एना कहू बम फटका फोड़ल छै। की करबी बौआ, माथा में पैन चढ़े है, कनि नीचा में निकल जाए तो हमर दोस्त ए कौन है? अरे हवा तेरे निकल गेले। गे भागे, हम नहीं लेबो। ना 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 ना, बस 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 पाते है कन, हम नहीं लेबो, हम ले लो चल। ए अब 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 हम जा। बाबू जाइ छै कनि गीत गाबै ला, खा लिह, कुछो कम पड़तौ तऽ बाप, पहिले चल। सामने में लऽ लिह। चल, ठीक छै? चल। चल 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 तऽ। चल। बुझक तऽ केहन हमर बेटी है, केहन हमर नाती है। अरे जा तक जिंदा रहबै ता तक खूब खेबै, भोज खेबै, सब चीज खेबै। आय ए लोग सब कहे खाइते पीते दे जाए तऽ खाइते पीते न मरबै। हैं आ कहे कि ना ना हो बाबू हो नहीं खइहा तो पेट तोड़े है। अरे दुनिया पेट तोड़े है, खाइते पीते मर देबै। बाप रे बाप, ए बुढ़बा के चक्कर में लेट भऽ गेल हमरा। कखन कॉल के से गीत गावे ले आब। अरे तू छै सही से रही रात, बुझली ना? वहाँ के जाई। बदमाशी नहीं करिए। नहीं। गदया गदया गीत बात होय है यार। एते देर से आइए। आके बजाबै साली जी गाइयो ना गीत। अच्छा यही है, देख लियो। तोरा पिटबौ। जखने चला अरे, से बैठे बोला छै, के तऽ आबै तोरा मौसी लगतो आ तकरा साथे जाइ छी। छौरा साँझ हो के नहीं कुछ करबा, नहीं कुछ करबा, हम बैठ चुपचाप। ओही के जात के मुरन हां से अखन तक कोने से छी। तऽ छै हमर दियादनी। अहाँ के तऽ नटुआ जी का साइ सबर के रहे के चाही, तब नचित रह खूब क। की कहै छी, काम के घर में तऽ छी, गला से बच गेल, तंग तंग हां भेल हां छी। दही करे बेसी तऽ चला। खा लेतै दुआरे रे बौआ रे, आइ तऽ केस काटि जेतै। केस कत्ते ने ले ये सब तकला गोरे बज नहीं चला। हो जा जब शुरू गीत कर दी ना मुरन के तऽ हां ये मुरन के गीत नहीं गइबै। रे हजमा जल्दी से कटी है बौआ के घुंघरल केस रे, कोई छै बड़या बेर रे ना। रे हजमा जल्दी से कटी है बौआ के घुंघरल केस रे, होई छै बड़या डीजे बाजा बाजे अंगना में बउआ के मौसी नाचे दुआरे, डीजे बाजा बाजे अंगना में बउआ के मौसी नाचे रे, अंगना में बउआ के मौसी नाचे रे, मौसी के नचते तोहर देख के फोटो करे जे रे, होई छै बगया बेर ना। रे मौसी नचते देख के फोटो तोहर करे जे रे, होई छै बगया बेर रे ना। रे हजमा जल्दी से कटी है बउआ के घुंघरल केस रे, होई छै बडरा बेर रे ना। अंगना में डीजे बाजा बाजे अंगना में बउआ के मौसी नाचे दुआरे, डीजे बाजा बाजे अंगना में बउआ के मौसी नाचे रे, अंगना में बउआ के पापा नाचे, मौसी नचते आज ना नाचने नहीं मन लगे, आज नाचने मन। देखो देखो। लाल बउआ के केस रे, होई छै बडया बेर रे ना। रे मौसी के नचते नचका फटौ तोहर करे रे के दाइ रे, कते नाचे छै ये चुना लाल के साली जहिया चलेन बुझियौ कि जीजाजी हाँ। कते मन लगे है। मोन तऽ खूब लागि रहल छै। ई बचबै तऽ गला फ्रेश छै, नहि तऽ बाप कनि तऽ दही बेसी के खाइ छै, गला बैठत नहीं अहाँ के। हमरा सबके की छै आँय, दही देबो ने केला, परस ले आयल रहियै। हां दही नहीं देलके। दहियो ने देलक, चलो चलो। आ नहीं पाकल देलके, नहीं चलूली देलके। हां यो बौआ दही नहि देलखिन। दही में फफना गेलै तऽ खराब दऽ देबै तऽ की? खोपड़ी लागि गेल छली दीदी गई। केहन दही? 5 दिन पहिले पड़ने छलियै। बाप रे बाप। तो अपने नाचे जाय जा, हमरा की जरूरी है, हम चल। हमरा से जे रे। मैं हम जाइ छियौ। हमरा से जाइए। नहीं नहीं, हमरा नहीं नीक लागत। कन गाजर पर निकल। हमर चश्मा दऽ दिअ, हम जाइ छी। रे सोचो ना रे, देखो चल गेलै ई। हाँ भाग्य नहीं रहै हमर बेटा बात। बड़ नटखट। बड नटखट है, की कहै छी, परेशान रहै छी एकरा से। गीत वाली सब कनि एगो दुगो आर गीत गइयो ना। सही में। हमर ये चाची एगो आरो नाच कर गया सब गीत नीक झमकवा दैयौ ना। झमकौआ। खूब खूब भयो। सही बात। हजमा मांगै छै रुपैया गे अगे दैया गे दैया हजमा मांगै छै रुपैया गे अगे दैया रे दैया हजमा मांगै छै रुपैया गे अगे दैया गे दैया हजमा मांगै छै रुपैया गे ए हजमा मांगै छै मौसी के अगे दैया गे दैया हजमा मांगै छै मौसी के अगे दैया गे दैया मौसी बिना मौसा रहतै कोना आगे दैया गे दैया मौसी बिना मौसा रहतै कोना आगे दैया गे दैया हजमा मांगै छै दीदी के आगे दैया गे दैया हजमा मांगै छै दीदी के आगे दैया गे दैया दीदी बिना जीजा रहतै कोना आगे दैया गे दैया जीजाजी अपना दुनू के एगो वीडियो बना लै छी हाँ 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 तब खूब तकर बाद वीडियो बना के देखबै। तार बुझियो आ रात कहाँ एको नहि करै छियै की कहै छी छोरा लऽ के परेशान रहै छी हम आ क्या दिन हम भेजलियै कि कथी खोजै छियै ये दाइ की खोजै छियै गिदिया गिदिया कथी मोबाइल तो छले थैने मोबाइल चलो मोबाइल अपना सब तऽ गीत गाबै मे छलियै मोबाइल हम सब तऽ गीत गाबै क्या घुस के आ वैसे भी नॉन जाइ छलियै नहि लऽ के एलियै तऽ घरे छोड़ि देलियै केहन बात कहै छी हम एहि लऽ के लेलियै कहाँ छै तऽ पूछी गिदिया गिदिया हमर मोबाइल कतऽ चलि गेली जीजा मोबाइल ओना छकल दूर भैया जीजा हम दाइ दाइ चला कुम के हम नाची बाप चलिए रे बाप क्या लगलियै मोबाइल हम तऽ हरा गेल बना ले आइ की कहै छी अहाँ कतऽ कतऽ रखने छली से ध्यान हाँ ये हम तो ही रख लेवा पूरा ध्यान है तो हम तैयार घूम के तारीख नाची के तते चलिए नहि रही। तो रहिती तऽ अतऽ नहि रहितै लागे या बेटा हे तऽ बेटा लोग के चलि गेल तब की केहन बात केहन बात नहि अखन छबो नोकरा तो बुझियौ ये हमर बेटा पर नाम लगबै है आइ हमर बेटा किया अहाँके मोबाइल लेत या अहे के बेटा लोग और हमरा तऽ विश्वास कोइ गेलखिन हन बौए गेल ये दीदी हो सकै छै ये। कहीं लोग लेल होतै ये खोज दे ना हमर मोबाइल उठ के देखियो ना कैसे हमर बेटा के ना मोबाइल लेत या केहन बात करै छियै बुझियौ तऽ रहितै तऽ रहितै नहि तऽ हम पाती पाती जाइत देब से कह दै छी कहियो मोबाइल देख लेब तो आइ ये माय के हमर बेटा जो मोबाइल हो चला नाच कर इएह पर चल गेल कोन गपट भऽ गेल लोक अगर हमर बेटा पे इल्जाम लगबै छै ने तऽ चलू हमरा घरे हाँ, आ तऽ पूछ के बताबै छै कि हमर बेटा मोबाइल नहि लेने है तऽ नहि लेने है चलू हमरा बोल घरे ना गपट जाइत ना तो पूछ देबै छाड़ा के अच्छा छोड़बै कहाँ पहिले चलू चलू देखै छियै खाली बोल देखै छियै हमर बेटा मोबाइल लेतै या नहि लेने हमर बेटा मोबाइल ई बहिनी बल चुंदन मोबाइल आइ हाथ मार लिए हन बाप ले बा बलका मोबाइल है 15,000 से कम के तऽ नहीं हेतै ई मोबाइल एकला की करबै अपना नंग राखबै तऽ पकड़ा जेबै एकला दोसर हाथे बेच देबै ई 15,000 के मोबाइल है 2-3 हजार में बिका जेतै तऽ चला के एक महीना के पॉकेट खर्चा पैसा आबि जेतै हाथमे आ तकर बाद रोज इसकुल जेबै तऽ रोज बिस्कुट कुलकुला खेबै राम राम मजा आबि जेतै अरे तोली बहिनी कते नीक है मोबाइल आ देखिए अरे भाई मोबाइल बड़ सुंदर है नव के मोबाइल गिदिया गिदिया बाबू घर दुआ दे ओ बाबू के माय के माय बाप की सबसे केलक? आ ये की है ये हमर बाबू है घिनैने हवा ओ बाबू तो ई की केलक खाइते खाइते बहा देल हौ आइ कह तऽ केहन काम केला हौ हम मोबाइल की है ये बाबू तू नल नहीं एला बाबू ओ तोहर नाइट नहीं एला ये ओकरा कथि खोजै हमरा छी तऽ पहिले तऽ छोरा घरे में चुनालाल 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 रे चुनालाल देखो तो भूखल होती चोरा क्या से न रे चुनालाल चौकी तोर समय देख चुनल रे चुनालाल रे निकल बारा कहाँ कोनो घर में जेना मोबाइल चोरैया तेने नहीं छोड़बू तोरा है मोबाइल है के बेटा चुने रखो आ तऽ कहाँ है घर में के कतऽ छुपा लिए ये आको तो पठा उठा देले कि बेटा के अहाँ के साथ छी हम देखाई नहीं पड़ल हो कतऽ गेल छली लंदन लंदन जा छै बगोइ जाउ सब के अहाँ के हाथ के हल्ला करू चुनालाल एक तऽ बुढ़बा से परेशान छी बेकारे हम बजल माथा के अथी चुनालाल रे चुनालाल रे बदौरा से काटे वाला निकल रे चुनालाल माथा खराब कऽ के छोड़ि दे यहाँ के चुनालाल एहन काम करनी भेल का अरे तोरी के है हटिया से तोर में है छै सारा निकल अरे ओ बाप रे बाप पहिने चुनालाल तू पहिने निकल त देखिए हमर मोबाइल देखियो हमर मोबाइल देखिए मोबाइल रे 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 छोड़ उठ छोड़ मोबाइल उठ बाजार खसुआ मोर की वाला त जीजा जी देखिए मोबाइल हमर केना केहन छ चोरबा रे के मोबाइल हां ना लोग के मोबाइल? नहीं सुझाय अहाँ के हमर इजा कहाँ से लो रे चोरबा नहीं त मोबाइल कहाँ से अरे रुकू ना कहै छी ना कहै छी ना तो पार बंदा हो झूठे के हमरा से नोचे छलिया आ चोरबा के छल बाप मोबाइल रे त बाप। मोबाइल कहाँ से ललिए अरे कहाँ से ललिए बस भैया कहाँ से ललिए मोबाइल मताई कहाँ से सिखबै ललिए? है मताई चोरी करे गेल छल चोरी करे गेल छल ये धंधा कहाँ से ललिए मोबाइल मताई रे सिखबै से चोरी धंधा कऽ बड़ निक लगो मतर के कहै बड़ निक लगे हां मरची वाला नहीं त काटी वाला नहीं चोर बने डकाइत तू अरे चोरी के छुरा के लगे चले लिया मार भैया बात करना अगर पूजा करे आरती देख बड़ निक काम केलो मताई मती मार दे मार दे बेल को पर के बेल का जत जाओ तत चोरी धंधा करी होता मन तो करा मार के फेंक दो हम तोरा यान के चोरी धंधा वाला हाय नहीं जाई हाय तोरा एकरा कतो लखन जाइत रहै छै हम केहन चालि रहल छी काट दे भाभी काटे छोड़ब ना हाथ कतऽ जाइ छी? गलती भऽ गेल माफ कर दिअ गलती बड़का गलती करे यहाँ के बेटा माफ कर दी बेटा के तरफ कहिया माफी मांगे छी। कहिया अहाँके मोबाइल तऽ मिल गेल हाँ। माफ कर दियौ आइ मोबाइल दिन से जाइ छै सौंसे टोल पड़ोस के लोटे कह घिनाय बना सबके चकर बेटा चोरबा नहि एना नहि कहबै छोड़ के ना चलू ना फसवा नहीं तहन बाप रे बाप एहन नहीं ओइ देखलियै लिया कुटुमैती कर लागे तऽ मोबाइले चोरा लेलका चोरी धंधा वाला मोबाइल से बड़ नीक कहलकौ नहि आँय बड़ नीक नाम केले माय बाप के तू बड़ नीक नाम केले मोर किया नहि केले मोर किया नहि केले एहन काज किया केले एहि दुआरे पढ़ाइ लिखाइ तोरा नहि मन लगे ओहि दुआरे पढ़ाइ लिखाइमे नहि मन लगे हँ आँय इएह दुआरे पढ़ल लिखल कहै छी तऽ चोरिये चोरिये जाइ छी छियाइ बौआइ ले आँय आ चोरी चकारी सीखै छै डकैत बने तू डकैत केहन भऽ गेल गे दैया गे दैया मारे दू आँय तू चला ले हो खिलबै लागी हमरा गे मर जाबो त कोन बाप मर जा ना तू बेकार है ले कोई लाइले हमरा बता हमरा कब किस्मत में कभी बैसल के रहले के तोरा फोन करके बजा ले लिया ए, आय तोरा फोन करके बजा ले लिया दाल पिया देना मर जवा दाल पीता पीता दिन तू मर जवा दाल पीता पीता कह त आय बुझी तो सब्सक्राइबर बाबू केहन हमर बाबू है क्या आ करना के कते भोज खाल के जे संभाल ले रे एकर छेड़ छेड़ भर ले एना करे के चाहिए आय लोग ओतबे खाइ जते पचै है आ ई नहीं कि हद से फाजिल खा लेबै फिर एना तबियत खराब भऽ जाए आय कह तऽ केना केलकै हन और एहन एहन होय है जे कि पेट के ख्याल नहीं करत सेहत के ख्याल नहीं करत कि हाँ हमरा की होत नहीं होत बाद में जाकर आरी से सारी खा लेलक इहो नहीं करे के चाही लिमिटे से खाओ तब जाके स्वस्थ रहब।